सब खइयौ बनबियौ मिथिलाक पकवान। सब खइयौ बनबियौ मिथिलाक पकवान। सबसँ सुन्दर हमर अछि मिथिलाक खान पान। सबसँ सुन्दर हमर अछि मिथिलाक खान पान। सब खइयौ बनबियौ मिथिलाक पकवान। सब खइ हम हीरा झा अपन चैनलमे अहाँ सबके स्वागत करै छी। आइ अहाँ सबके हम देखा रहल छी चावलके आ गहूँमके आटाके गुलगुले। तऽ देखियौ गुलगुले बनबऽ लए अहाँके की सब चाही। गहूँमके आटा चाही, चीनी चाही, मैदा चाही, चावलके आटा चाही आ ई सूजी चाही आ दूध चाही आ ई कनि काजू किशमिश सब अछि से सब चाही। आब देखियौ ओहि लए अहाँ ओ चावलके गहूँमके आटा जे अछि ओकरा ओहिमे लऽ लेलियै बाउलमे आ ओहिमे अहाँके ई जे अछि मैदा सेहो मिला देलियै थोड़े हल्का। ई अहाँके चावलके आटा अइ सेहो एहिमे मिला देलियै। मिलेलाके बाद हल्का सूजी मिला देबै, तकर बाद अहाँ चीनी मिला देलियै। अहाँके ओ जे अछि किशमिश सब अछि, काजू सब अछि, ई सब दऽ देलियै। अहाँ ओहिमे दूध दऽ देबै। आब ओकरा सबके अहाँ खूब बढ़िआँसँ मिला लेबै। हल्का पानियो दऽ देबै। हल्का पानि सेहो दऽ देबै। पानि दऽ कऽ ओकरा पूरा बढ़िआँसँ खूब मिला लेब। सुन्दर हमर अछि मिथिलाक खान पान। सब खइयौ बनबियौ मिथिलाक पकवान। सब खइयौ बनबियौ मिथिलाक पकवान। ई अहाँके मिल गेल। आब गुलगुला बनबऽके सब खइयौ सामान अहाँके ई मिल गेल। एकर आब अहाँ बना सकै छी। पकवान। सब खइयौ ई गुलगुला वाला अहाँके पूरा तैयार भऽ गेल अछि, बढ़िआँसँ मिल गेल अछि, सबसँ तैयार अछि। सुन्दर आब हम कड़ाही हमर लेबै, अछि एहिमे अहाँ मिथिलाक रिफाइन देलियै। खान पान। सबसँ सुन्दर हमर एकरा खूब अछि बढ़िआँसँ अहाँ गरम हुअ मिथिलाक देबै। खान पान। सब खइयौ बनबियौ मिथिलाक आब अहाँके गरम भऽ गेल। पकवान। सब हाथमे अहाँ खइयौ हल्का पानि लगा लिअ। बनबियौ मिथिलाक आ पानि लगेलाके बाद अहाँ ओहि कड़ाहीमे पकवान। सब गोल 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 खइयौ गोल कऽ कऽ बनबियौ मिथिलाक पकवान। सब खइयौ बनबियौ मिथिलाक पकवान। सबसँ सुन्दर हमर अछि मिथिलाक खान पान। सबसँ सुन्दर हमर अछि मिथिलाक खान पान। देखियौ सब अहाँके खइयौ गुलगुले बनि जायत। बनबियौ बहुत नीक मिथिलाक लागत, बहुत टेस्टी पकवान। लागत सब आ खइयौ जल्दीसँ अहाँके आरामसँ बनबियौ बनियो जायत। मिथिलाक अहाँ सब सबगोटा खायब, बनायब। पकवान। सब खइयौ बनबियौ मिथिलाक पकवान। तऽ सब देखियौ आब अहाँके ई खइयौ गुलगुले बनि गेल। बनबियौ मिथिलाक तऽ आब ई बनि गेल अछि, पकवान। एकरा अहाँ सबटा सबसँ निकालि लेब। सुन्दर हमर अछि मिथिलाक खान पान। सबसँ सुन्दर हमर अछि ई अहाँके गुलगुले मिथिलाक तैयार भऽ गेल। खान पान। सब ई खइयौ गुलगुले अहाँके तैयार भऽ बनबियौ गेल। सबगोटा बनायब, मिथिलाक खायब, सीखब। पकवान। सब अगर बढ़िआँ लागए, खइयौ खूब बढ़िआँ लागए, बच्चा सब बनबियौ खूब खुशीसँ खेता, बहुत मिथिलाक नीक लागत। बढ़िआँ लागए हमर चैनलके अहाँ सब लाइक करब, पकवान। सब्सक्राइब करब सब खइयौ आओर बनबियौ कमेंट द्वारा सेहो मिथिलाक बतायब जे केहन गुलगुले बनलै।